यूट्यूब पर मैथिली शिक्षा चैनलमे अपने सब गोटाके स्वागत आ अभिनन्दन अइ। हमसब प्रोफेसर तंत्रनाथ झाके लिखल मुसरी झा हास्य व्यंग्यमे छलहुँ। बहुविध बहुत विचार कयल पुनि दुहजन कयल कयल घोंघौज खूब, अंतिम निश्चय ई पौलक जे मुसरी देत सिमरिया डूब। ब्राह्मण आ ब्राह्मणी आपसमे विचार विमर्श कयलनि, सलाह मशवरा कयलनि। तत्पश्चात ई निश्चय भेल जे मुसरी झा सिमरिया जाके गंगा स्नान करतथि। एतऽ धरि हमसब पहिल क्लासमे पढ़ने रही। एहिसँ आगाँ आब बढ़ै छी। गंगा थिकति कलिक अधहारणी, घोर पाप पर सही दुरि जाय, पातक विषम नष्ट हो सत्वर, जहिना जल बिच नोन बिलाय। एक तऽ गंगा जे छथिन से कलिक अधहारणी, अध माने होइ छै पाप, तऽ गंगा जे छथिन से पापके हारनी छथिन, पापके हरऽवला छथिन। तऽ घोर पाप पर सही दुरि जाय, पातक विषम नष्ट हो सत्वर, जहिना जल बीच नोन पड़ाय। जे गंगामे जे स्नान करब तऽ स्नान केलाके उपरान्त ओ पाप तहिना नष्ट भऽ जाइ छै जहिना जल बीचमे नून बिला जाइ छै। पानिमे नून देलासँ नून बिला जाइ छै, तहिना गंगामे स्नान केलासँ पाप नष्ट भऽ जाइ छै। लय कम्बल जल पात्र फराठी, दोहरी धोती झोरा एक, कुकुर सराय पे चलला मुसरी झा, राखै अपन धर्म करी टेक। एकटा कम्बल, एकटा जलपात्र, फराठी, एकटा दोहरी धोती आओर झोरा लऽ कऽ मुसरी झा सिमरिया स्नान करऽ चलला। किएक तऽ कुकुरक पानि पड़ल छलै ने, तऽ कुकुरक श्रापे ओ सिमरिया स्नान करऽके लेल विदा भेला, जे जाहिसँ कि हमर धर्म बचि जाय, धर्मक टेक राखऽके लेल। कोस दुई तीन चलला पंडित, दिनकर अस्त शिखर पर गेल, राति बितायब कतय जाय हम, सोचैत पंडित चिंतित भेल। कोस दुई तीन चलला पंडित, जखन दुई तीन कोस चलला तऽ तत्पश्चात दिनकर माने सूर्य, दिनकर अस्त शिखर पर गेल, आ अस्त माने डूबनाइ, आ शिखर मतलब भेलै अंतिम, तऽ दिनकर जे छै से सूर्यास्तक अंतिम समयमे पहुँच गेल। दिनकर अस्त शिखर पर गेल, राति बितायब कतय जाय हम, सोचय पंडित चिंतित भेल। आब जे साँझ पड़ि गेलै तऽ ई पंडित मुसरी झा जे छथि से चिंतित भेलथि, चिंतामे पड़ि गेला जे आब हम ई राति कतय बितायब। निर्जन बाट अन्हार राति छल, भूखे पेटहि कूदै बिलाड़ि। निर्जन बाट मतलब बाट बटोहीके आवागमन कतहु नहि, असगरे छलाह, तऽ बाट निर्जन अन्हार राति छल, आ राति केहन छलै तऽ अन्हरिया राति छलै। भूखे पेटहि कुदै बिलाड़ि, आ भूखे जे छै से पेटमे बिलाड़ि कुदि रहल छल, मतलब जे हुनका बहुत भूख सेहो लागि गेल छलनि। पाँतर बीच पड़ल मुसरी झा, आ पाँतरके मतलब भेलै जे दूटा गामके बीचमे जे बहुत चौर होइ छै ओकरा पाँतर कहल जाइ छै। जतऽ गाम घरक लोकके घरवास नहि होइ, घर नहि होइ, दूटा गामके बीचमे जे जगह होइ छै खाली जगह, ओकरा पाँतर कहल जाइ छै। तऽ पाँतर बीच पड़ल मुसरी झा, भय उदस्त चलला झख मारि। तऽ एहि पाँतर बीचमे जे मुसरी झा पड़ला तऽ ओहि बीचमे ओ की करता अन्तमे, तऽ ओ झख मारिके विदा भेला। जा रही कापै हार खटाखट, छाती कर धर धर भय भय पाबी। जा रही काँपै हार खटाखट, छाती कर धर धर भय पाबी, जानि अशुचि तन बिजन बाट बीच, प्रेत पटकि दे नहि आबी। आब हुनका जे छै से जा रही काँपै हार खटाखट, ओ जाड़क तऽ समय रहबे करै, तऽ जाड़सँ जे छै से हुनकर हाड़ खटखट काटि रहल, खटखटा रहल अइ, छाती जे छै से छाती कर धर धर भय पाबी, छाती जे छै से हुनकर भयसँ डरसँ धर धर मतलब धड़कि रहल छल। जानि अशुचितन, आ अशुचि मतलब भेलै अशुद्धि, जे ई हमर शरीर जे यऽ से अशुद्ध यऽ, से जानि बिजन बाट बीच प्रेत पटकि दे नहि आबि। डर होइ छलै जे चूँकि हम अपवित्र छी, ई बात जानि प्रेत कहीं पटकि नहि दिअ। तऽ हिनका दू तरहसँ डर भऽ रहल छलै। एक तऽ जाड़े छातीके हाड़ जे छै से हाड़ कँपै छल डरसँ जे छै, से छाती से काँपि रहल छल। किएक तऽ अशुचि जानि जे अशुद्ध भऽ गेल छल कुकुरक पानिसँ, तऽ ई जानिकऽ प्रेत कहीं आबिके रास्तामे पटकि नहि दिए, किए तऽ निर्जन ओ चौर छलैए। तावत बीच बाधमे भेटल रहै बथनिया देने बथान। तावत बीच बाधमे भेटल रहै बथनिया देने बथान, जेरक जेर माल छल पसरल, देखते हुनक पलटल प्राण। एतबा धरि हुनकर नजरि पड़लनि जे बाधमे बथनिया सब बथान देने यऽ। बथनियाके अर्थ भेलै जे अपन माल जाल लऽ कऽ जे लोकसब जाइए कतहु चरबऽके लेल, 1-2 मास 3 मास 4 मास धरि ओतऽ चरौलक, ओतऽ बाधेमे डेरा बासा देलक, आ जहन ओकर खेती गृहस्थीके समय आबि गेल तहन ओ अपन माल जाल लऽ कऽ फेर वापस आबि गेल, तकरा बथनिया कहल जाइ छै। तऽ तावत बीच बाधमे भेटल रहै बथनिया देने बथान। आ एतबा जे हुनका दिमागमे चलि रहल छलै जे कहीं प्रेत पटकि नहि दिए, तऽ देखलनि जे बाटमे रास्तामे बथनिया सब बथान देने यऽ, जेरक जेर माल छल पसरल, देखते हुनकर पलटल प्राण। ओ जे देखलक जे माल जाल खूब पसरल छै, ई देख हुनका प्राण पलटल। पाकरि तर छल घूर पजारल, सब छल बैसल सभा लगाय, एक जन लोरिकक गीत गबैत छल, रोपि ठेहुनिया भाव देखाय। ओहिठाम बथनिया सब जे छलैए से पाकरि गाछ तरमे घूर एकटा पजारिके ओहिठाम बैसल छल सभा लगाके, आ अपन लोरिकक गीत गाबि ओ सब अपन आनन्द भऽ रहल छल। पंडित बढ़ि ओकरा लग गेला, दय परिचय कहलनि सब हाल, सब ग्वार भय अति हुलसित मन, करैत आदर भेल बेहाल। पंडित जे छै से पंडितजी देखलखिन तऽ ओकरा सबके नजदीक जाकऽ अपन सबटा हाल कहलखिन, आओर ओहिठाम बथनिया सब जे छलैए से सबटा सुनैत हुनका आदर सत्कार केलनि, अपने बेहाल भेला, अपने आपके धन्य बुझलनि। पंडित कहल जखन जे होतै जल्दी किछु खुआबह आनि, भूखे पेट सटल पाँजरमे बजितो होइत अछि बरगलानि। ओ पंडितजी कहलखिन जे देखऽ आब जखन जे हेतै से हेतै, मुदा जे छै एखन हमरा जल्दी किछु खुआबह, किएक तऽ भूखे पेट सटल पाँजरमे, किएक तऽ भूखल छी, पेट जे छै से पाँजरमे सटि गेल आ बजितो होइत अछि किछु ग्लानि, मतलब ग्लानि मतलब दुःख। मन ओना तऽ बाजैमे तकलीफ होइए, दुःख होइए, मुदा करब की, ई भूखे जे छै से पेट पाँजरमे सटल अइ, तैँ पहिने किछु खुआबऽ। झटपट एक जन खर्रा लए के खर्रा लागल ही पुनि सींचल पानि। खर्रा लऽ कऽ, खर्रा मतलब झाड़ू, करचीके जे झाड़ू होइ छै तकरा खर्रा कहल जाइ छै। तऽ झटपट एक जन खर्रा लए के खर्रा लागल पुनि सींचल पानि। ओहि पाकरि गाछ तरमे जे जगह छलैए ओकरा खर्रा लऽ खर्रा लागल, आ तकरा बादमे ओहिपर पानि छिटलक जे गर्दा आओर नहि उड़ै। ओढ़ना केरी कम्बल चौपेतल बीच ठाम राखल पुनियानि। आ ओढ़ना जे ओ सब बथनिया सब रखने छल कम्बलके ओढ़ना, तकरा चौपुतिके आ बीच ठाम आनिके बीचमे ओहि खर्रासँ जे खर्रल जमीन छलै आ ताहिपर जे पानिके फूही देने रहै ओहि जगहपर साफ जगहपर ओ कम्बल आनिके ओकरा राखलक। मुसरी झाके ताहि बैसाओल, आगाँ धयल पुरैनिक पात, आँजुर भरि भरि चूड़ा परसल, बजला बस बस पुरतहि सात। मुसरी झाके ताहि बैसाओल, ओ जे कम्बर बैसकी देने छलै ताहिपर मुसरी झाके बैसाओल गेल। आगाँ धयल पुरैनिक पात, आ पुरनी पत्ता जे छै पहिने भोज काजमे जे छै पुरैनक पातक उपयोग होइ छलैए, जे पोखरिमे रहै छै, पोखरिमे भेटैत छल। एखनो किछु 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 पोखरिमे पुरैनक पात भेटै छै। तऽ मुसरी झाके ताहि बैसाओल, आगाँ धयल पुरैनिक पात। ओहि मुसरी झाके ओहि कम्बर बैसकी पर बैसा आ पुरैनक पत्ता जे छै ओकरा आगाँ राखि आँजुर भरि भरि चूड़ा परसल, आ आँजुर लऽ कऽ लप लऽ कऽ चूड़ा परसऽ लागल, आ बजला बस बस पुरतहि सात। जखन 7 आँजुर चूड़ा मुसरी झाके पात पर पड़ल तऽ कहलनि जे बस आब बंद कर, आब छोड़। अनलक दूध भरल छल लोहिया, छाली छल आंगुर सन मोट, एको बेरी नहि दाँत बैसाओल, नहि पियोल जल एको घोंट। ओ 7 आँजुर चूड़ा दऽ तकरा तत्पश्चात अनलक दूध भरल छल लोहिया। ओ लोहिया जे बथनिया सब जे दूध दुहने छलै से दूधके जे लोहिया रहै ओहि लोहियाके उठा कऽ अनलक। छाली छल आंगुर सन मोट, आ ओहि लोहियामे जे छाली छलैए से 1 आंगुर सन मोट छल, एको बेरी नहि दाँत बैसाओल, नहि पिउल जल एको घोंट। मुसरी झा जे ओहि एक आङ्गुर मोट छालहीवला दूध ओहि चूड़ामे दऽ आ जे ओ सरपेटय लागल खाय लागल तऽ एको बेर दाँतके बैसेलखिन नहि, ओ गिरनहि चलि गेल। छालही छल आङ्गुर सन मोट, एको बेर नहि दाँत बैसाओल, दाँत नहि बैसाओल मतलब ओ गिरनहि चलि गेला। दाँत बैसाओल नहि पीउल जल एको घोँट, जल एको घोँट किएक पीथिन, एक लोहिया तऽ दूध रहै। खाय पीब ढेकरैत राउत लग घू खाय पीब ढेकरैत राउत लग घूरक लग सटि बिसला जाय। ओ खाय पीलाके बादमे जखन ओ खेलनि तत्पश्चात ओ राउत लगमे घूरक लग जाकऽ बैसला। राउत मतलब बथनिया, बथनिया लगमे जाकऽ बैसला। गरुड़ झप पुनि देथि घूर पर कहुना जल्दी जाड़ पड़ाय। गरुड़ झप, गरुड़ झपके मतलब भेलै गरुड़के देखबै जे रौद जे होइ छै तऽ ओ दुनू पाँखि पसारिके आ ओ धूपमे जे छै से अपन सरके नीचाँ अपन मूड़ीके नीचाँ कऽ ओहिमे झाँपि लैए। तऽ गरुड़ झपके अर्थ भेलै जे ओ हाथ पाँखुर सबटा पसारिके घूरके समेटके ओ अपना भीतरमे लऽ लेलक। तऽ गरुड़ झप पुनि देथि घूर पर, घूर पर ओकरा घूरके पूरा झाँपि तोपि कऽ जे बैस गेला, जाहिसँ कि कहुना जल्दी जाड़ पड़य कि जल्दी जल्दी कहुना कऽ जाड़ भागि जा। पूछल राउत कहू पंडित जी केहन एखनुक भोजन भेल, भरल पेट की व्यर्थ राति बीच खुद्दी खाय भूख दूरि गेल। कहलनि जे राउत पुछलक, ओ बथनिया जे छल ओ पुछलक जे कहू पंडित जी केहन एखनुक भोजन भेल, पंडित जी कहू एखुनका भोजन केहन भेल, भरल पेट की व्यर्थ राति बीच खुद्दी खाय भूख दूरि गेल। कहलक जे कहू पेट भरल आ कि नहि भरल, नहि तऽ ई राति बीच जे छै से खुद्दी खा कऽ जे भूख जे छै से दूर भऽ जायत तऽ फेर भानस बनतै कि, तऽ चूड़ा सङ्गे खेने रहथिन ने। तऽ कहलखिन जे कहू जे ई जे छै पेट भरल कि नहि भरल, भोजन बढ़िआँ भेल कि नहि भेल, आ नहि तऽ व्यर्थ ही खुद्दी खा कऽ चूड़ा खा कऽ अहाँके राति बीत जायत। भाय गदगद मुसरी पुनि कहलनि औरदा तोहर हौ अखंड, एतबोसँ जे भुखले रहता थिकथि दरिद्रा ओ प्रचंड। ओ मुसरी झा गद गद भऽ हुनका कहलनि जे गदगद भाय मुसरी पुनि कहलनि औरदा हो तोहर अखंड, जे हे तू जे छै से अमर भऽ जा, अजर भऽ जा, के तोहर औरदा अखंड भऽ जा। एतबोसँ जे भूखले रहता, कहै छथिन जे एतेक खेलाके बादमे जे भूखल केओ रहि जायत तऽ से की थिकथि ओ दरिद्रा ओ प्रचंड, ओ मनुक्ख छी ओ महा प्रचंड दरिद्र। निश्चय खाय जनौक शपथ हम कहैत राउत छिअ ई बात। आ ई बात ओ कहलनि जे देख जे हम जनौक शपथ खा कऽ कहै छिअ, एहन मधुर दूध जिनगीमे पड़ल आइ धरि नहि छल पात। जे हे राउत आइ धरि एहन जे मधुरगर दूध यऽ, एहन स्वदगर दूध आइ तक जिनगीमे कहियो पत्तामे नहि पड़ल छल, थारमे नहि पड़ल छल। एहन मोट ओ एहन विलक्षण छालही तँ सुनलो नहि थीक, इन्द्रो यदि बैसाय खुआबथि नहि तऽ नहि किछु दितथि एहिसँ नीक। कहै छथिन जे एहन मोट छालही, एहन विलक्षण छालही तऽ हम कहियो सुनलहुँ नहि छलहुँ, आ इन्द्रो जँ बैसा कऽ खुआबैत तऽ एहिसँ बढ़िआँ किछु नहि खुआबैत। सुनि सुनि मुसरी झाक कथा ई गौरवसँ रौत गेल फूलि, राखि दिल चिलम पलथा दय बैसल बिहुस कयल लागल पुनि झुलि। ई एतेक जे बात सुनलनि, सुनलक ओ राउत, ओ बथनिया अपन प्रशंसा जे सुनलक से ओकरा मन फूलि गेल, मन गदगद भऽ गेल। ओ की केलक तऽ ओ जे चिलम, गाजाक चिलम जे पियै छल ओ राखि पलथी मारि आ ओहन ओ पुनः जे छै से अपना मस्तीमे आबि ओ कहै छथि, पंडित हमर बथानक दूधक पाओल कहाँ पाओल अहाँ न असली स्वाद, छौड़ा सब अछि बड़ी अपरोजक, बजितो होइत अछि प्रमाद। कहै छथि हे पंडित जी अहाँ जे छै से हमरा बथानक दूधक असली स्वाद कहाँ अहाँके भेटल हँ, कहाँ लेलहुँ अहाँ? छौड़ा सब अछि बड़ अपरोजक, अपरोजक मतलब भेलै उकट्ठी, तऽ छौड़ा सब अछि बड़ अपरोजक, बजितो होइत अछि प्रमाद, प्रमाद मतलब भेलै दुःख ग्लानि। तऽ कहैए छै ई छौड़ा सब जे छै से बड़ा अपरोज अइ, कनि बाजैमे तकलीफ भऽ रहल अइ, प्रमाद भऽ रहल अइ। पसरक बाद दूध जे दुहलक सबटा चूल्हिएसँ देलक, चूल्हिए देलक चढ़ाय, एखन धरि जँ छालही पड़ितै तरहथियोसँ जाइत मोटाय। कहलक जे पसरक बाद, पसरक बाद मतलब भेलै दुपहरियाके बाद। दुपहरियाके बाद जे दूध दुहलक सभटा चूल्हिए देलक चढ़ाय, सभटा दूधके चूल्हीपर चढ़ा देलक। एखन धरि जँ छालही पड़ितै आ एखन धरि जँ ओ चूल्हीपर चढ़ल रहितै आ छालही पड़ितै तऽ तरहत्थियोसँ जाइत मोटाइ, मतलब तरहत्थी जे छै से ओहूसँ बेसी मोट छालही पड़ि जैतै। एखन अहाँ जे खायल पंडित से तऽ दोसर छालही थिक। जे हे पंडितजी, एखन जे अहाँ छालही खेलहुँ हेँ से पहिल छालही नहि छी, ई तऽ पहिल छालहीके बाद जे फेर दूध चढ़ले रहि गेलै आ तकरा बाद जे छालही पड़लैए से छालही अहाँ खेलहुँ हेँ। एखन अहाँ जे खायल पंडित से तँ दोसर छालही थिक, तेहने दूध विलक्षण होइछ तेँ ई लागल एहन नीक। कहै छथिन जे दूधे ततेक सुन्दर होइ छै जे अहाँके ई तैयो नीक लागल, दोसरो छालही छलैए तैयो ई नीक लागल, तैयो बढ़िआँ लागल। सब छल बैसल एतै नहि एतै नहि तैयो ककरो पड़ल ओहिपर आँखि, हमही आबि देखल जे पिलिया सबटा छालही लेलक चाखि। कहलक जे सब गोटा तऽ एतै बैसल छलहुँ मुदा तैयो ककरो नजरि नहि पड़लैए। सब छल बैसल एतै नहि तैयो ककरो पड़ल ओहिपर आँखि, ककरो नहि आँखि पड़ल ए, ककरो नहि नजरि पड़लै, केओ नहि देखलक। हमही आबि देखल जे पिलिया, हमही देखलहुँ जे एकटा कुतिया जे छलै पिलिनिया पिलिया सबटा छालही लेलक चाखि। ओ सबटा छालही जे ओ लोहियामे छलै सबटा खा गेल छल। यावत डांग सम्हारि चलाबी ता दूधो लेलक किछु चाटि, सुनते मुसरी झाक माथ पर मानू पड़ल लाख मन माटि। कहलक जे जावत डांग मतलब लाठी, जावत यावत डांग सम्हारि चलाबी, कहलक जे जावत ओ लाठी हाथमे लऽ आ चलबऽके कोशिश केलहुँ, चलाबऽके प्रयास केलहुँ, तावत तक ता दूधो लेलक किछु चाटि, जे सबटा छालही तऽ खाइए गेल, ओ पिलिनिया दूधो किछु ओहि छालहीके लाटमे दूधो किछु खा गेल। सुनते मुसरी झाक माथ पर मानू पड़ल लाख मन माटि। ई सुनिते मुसरी झाक मन पर जे छै से बुझू लाख मनक माटि पड़ि गेलैए। किएक तऽ ओ बेचारा सिमरिया स्नान करऽके लेल विदा छलाह। आ सिमरिया स्नान करऽ किए जा रहल छल? किएक तऽ हुनका देहपर कुकुरक उड़ल पानि पड़ल छल आ ताहिसँ ओ अपने आपके भ्रष्ट नष्ट बुझि सिमरिया स्नान करऽ विदा भेल छलाह। मुदा एतऽ पिलिनियाक खायल ओकर जूठ दूध ओ पीबि गेलाह, ओ खेलाह। निश्चल आँखि निहारि बाबी मुँह, बाबि मुँह जोरे जोरे ऐं कहि उठला फैन। सब ग्वार मुँह तकलनि, तकतहि रहि गेल, की भेल केओ सकल नहि जानि। निश्चल आँखि निरारि बाबि मुँह जोरे ऐं कहि उठला फैन। सब ग्वार मुँह तकितहि रहि गेल, की भेल केओ सकल नहि जानि। जखने ई बात सुनला मुसरी झा कि ओ निश्चल, निश्चल मतलब भेलै बिना हिल डुल, बिना हिलने डुलने, बिना कोनो हलचल भेने, निःशब्द भऽ गेने, स्थिर भऽ गेने। निश्चल आँखि निरारि बाबि मुँह, आँखि निहारैत मुँह बाबैत ओ कहलक आँय कहि उठला फैन। आ ओ किएक फानि उठला, ओ किएक एतेक चकोना भेला से ई बात केओ बथनिया नहि जानि सकल। सब ग्वार मुँह तकिते तकिते रहि गेल, की भेल केओ सकल नहि जानि, केओ जे नहि जानि सकल। संचमच पुनि आबि घूर लग माथ हाथ दय बैसला जाय, जँ जँ लोक पुछनि भेल की मुसरीके मुँह विधुआयल जाय। ओ बेचारा संचमंच आब घूर लग आबि माथापर हाथ दऽ बैसि गेलाह आ जँ हुनका लोक जे पूछनि जे केओ पंडितजी भेल की कहू, ई सुनि मुसरीके मुँह विधुआयल जानि जे आब हम की कहियै की करी। किएक तऽ कुकुरक देहपर जे पानि छलैए ओ उड़ि जहन पड़लै तऽ मुसरी झा विदा भेल सिमरिया स्थानक लेल। आब मुदा आब एखन मुसरी झा ओ पिलिया जे छलैए पिलिनियाक ऐँठ दूध ओकर जूठ जे छलैए से खा गेला। आब ओ की करता, आब ओ सुचिता कोना प्राप्त करता, ई सोचि मुसरी झा विधुआयल जा रहल अछि। ई तंत्रनाथ झाक लिखल एकटा व्यंग्यात्मक हास्य छी। ओ व्यंग्य केलनि समाजक रूढ़िवादिता पर, समाजक ढोंगपन पर, जे एखनो धरि पसरल अइ। एखनो धर्मभीरू लोकसभ अइ जे धर्मके जटिलता देने यऽ। तऽ एहिपर मुसरी तंत्रनाथ झा अपन व्यंग्य केलनि। तऽ आब हम दोसर एकर तेसर भागमे लऽ कऽ एकर जे प्रश्न छै, प्रश्नोत्तरी छै, परीक्षोपयोगी प्रश्न छै, ओकर उत्तर लऽ कऽ प्रस्तुत होयब। तऽ बेस, आजुक कक्षा समापन एतै कऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।